मनुख है बुझलियै की कहै छै एकलौता बेटी है आ ओकरा जे कुछ होइ हो दीदी तऽ अपने आत्मा कानैत रहैया। पर सुखी राति हमरा बेटी के बोखार लगलै आ हम अपने थर्मामीटर धऽ कऽ ठाढ़ रहियौ कक की जे हमर बेटी के में तऽ हमर प्राण है, हमरा में ओकर प्राण है, कहीं ओकर वाला बोखार हमरा नहि चलि आबे दीदी। देखी ने एखनो गेल है आ हल्ला जे करबै से छौड़ी दौड़ले जाते चटाक दबर देखैत रही जे कहता गेले बौआ गे रे बौआ रे, हमरा बेटा नहीं है बेटिए है, तहूँ सब मौगिए छा गे मनसा। हाँ माय। गे कतऽ से बकरी बच्चा जकाँ मेमिया छै? गैया छियै। गे कतऽ से चनचनाइ छै? गैया छी। आइ गे गे तोरा दिमाग नहीं है? लाख बाजी समझा दै छियै दीदी, बेटी ने चलम हो साँझ पड़िते चलि आ तऽ कोन बाप के चिराइत पर मरै छलै? गै माय, हम तऽ साँझे एलियै या। तऽ कतऽ रहि गेलै? काकी घरे। कोनो सत बढ़ना बढ़नी रहै सुखलैया के मारि दी तऽ देह में एकरा कुत्ता नहि चढ़ै हो दीदी, कुत्ता नहि चढ़ै हो आ खाइ हो एक एक कठौती के। एनी तोरा कहने छी काकी घरे जाइ ला। हाँ गे माय। हाँ। चले गेली तऽ कथी भऽ गेल? काकी हाका हाकी क्या टोन होतै होइ छै। तऽ तू ओहने बजै छै, काकी हमरा बड्ड मानै है। ए चिचियाइ नहि लगलै बाप, अपने डिरियाइ लगलै। सुनही गई सुनही, आइ गा डोइन जोगिन कखनी सुइया रखने रहै आ भोकै ही। ओ तऽ पहिले पोल्हेबे करतै धिया पुता के आ जब परीक जाइ है तब ने जादू टोना पेसै है। के सिखैतै एकरा? गे, आइ, आइ देखियौ देखियौ। नहि कुछो। तोरा सब बेसी डरामा बात छी हम अपने। गै माय, नहि कुछो है। देखै छी आ एके ईयर जे लगैबै तऽ रहठा जकाँ टन टन कऽ टूटि जायत। लाधारिये नहि जे दोसर के बेटी जकाँ लोकनी लोकनी तोरा होबऽ देबो। धरिये नीला ने के देलकौ गे? काकी देलकै या। जरूर नजर लागल हेतै, रुक नजर उतारऽ दे। हाँ गे माय। हाँ। हाँ गे, ओमे नजर केना लागि जेतै गाय? कै लागै कथी होइ छै? गे, ई तऽ पानी में पैक भेल है ना। सुनही गे, आइ के पानी में पैक है तऽ नजर नहि लगतै दीदी? अगर आदमी के जब ही करै है तऽ हड्डियो रहै है मांस में पैक भेल, तब केना हड्डी में घुनाठी लगा दै है? दिमाग नहीं सुखै। गई हाँ गई माय, गई एगो बात मन पड़ि गेलौ। कथी बात? गई परसू खिमन केना हमरा रहौ पेट झरल। सतबरना बढ़नी से छाता वाला बेटी गई, वही दुआरे मतार कहे जे मैया मरिया धिया ना आ धिया मरिया बियहुआ भता। देखी सुनै छी ना गे दीदी, गई एकरा में प्राण बसल है। यही धोचियाही के पेट झरलो तऽ 4 दिन हम बैठ के खिचड़ी खैली। हमर बात बिसरि गेलै, अपन दुख रखने है मन में धोछो कहीं के। तऽ नजर उतार दही ना। रुक ना, उतार दै छी। फेर दऽ दिहे। देखी दीदी, पहिले जमाना में सास ननद सार केकरो घर से खीर पूरी बैंक तिहार गेल तऽ नजर उतारि देलक, केकरो खाय नहि देलक धिया पुता के। आइ काल्हि के जमाना लोकनी लोकनी पट दबर में के मुँह में धऽ ली, हम नहि देबऽ दै छी। एना कऽ लऽ लीहे आ सुनि लीहे, एना कऽ फेंक दिहे। गई माय गई। कते छरपट गे, कूदि जो ना मुँह कान फूटि जात। गई दैया गई, सब फेंक देलकै। हड्डी वाली के मुँह फूटि जातै तऽ कोनो छोरा बियाह नहि करतै। हाँ, दोसर बाजी ने लऽ कऽ गई माय गई, छोड़ दे छोड़ दे। गैया गैया एहने एहने बेटी के कहै होइ जे लऽ लऽ के जन्म भेला दही चूड़ा सपना। केना फेंक देलियै गई तऽ? चुप चुप, एक शब्द नहीं बात, मुंह फुला। तेसर बाजी ने दीदी ला के अपना अपना देवी देवता के गोहरा के कहिया जे हे देवी देवता, कोनो हार बिगाड़ नहीं कोई छी, यदि केकरो नजर हो या कोनो बीमारी हो, ओ मतार बाप के होय धिया पुता या बात रहे, से कह के अपना मुंह ने धो ली। ये कि हम टकायल हो गए। गै, बड चलाक छै। आगे केना खा लेलियै पटसानी? भैया एकर लोल बड चलै, लोल पकड़ कऽ सीधा चीर देबै। हमरा नहि चिन्है, देखै छियै मतार छियौ, जलम देने छियौ, बुझले कि ना? कनि माय के सीख, माय के सीख। हाँ गे, कतौ से कुछो मांगि के आनै छै ने तऽ पटसानी पहिने अपने खा लै छै। न जनता गेलियै हुआ तो जो ना गेट है, खाना बनाओ गा, दालि चढ़ल है, आँच लगा, तरकारी काट जा। होतै। बुझले दीदी, समय साल के पर विश्वास माय कर। गै। कैला गै दीदी? माय। कैला मेनिए ले? माय गै, 100 रुपया दे ना। कैला गै? कोई चाउमीन खाइ जेबै। मार बढ़नी धक आइ गेट हौ कि इंडिया के गेट हौ गै? भोर से कच बच कच बच खाइ ही गै गै, वही पर तऽ पेट खराब होइ। काल्हि खुना कहिया आइ के बन। गै, दे ना। जो बेटी, कनिका बतिया छी, जा ना, बुझले? महीना जे है से के माय कोई गै, गै दे ना गै। जब के जनमल छै। गै, दे ना। किया ना कहै मिया छै, मुँह फुला देबो से कोई पेट नहि लहरो। हमरा गारि नहि पढ़ऽ चाहबै, जबरदस्ती गारि सुनैया बचियाई, जो ना। माय गै, दे ना। एका तो धिया पुता छै, धिया पुता छै। गधा करबी, गधा कर के भऽ गेलै धाकर के। अखन तऽ बियाह करा देबो तऽ सोझे साले दू गो धिया पुता होतै। मुँह नहि अंगुरी धऽ धऽ कऽ गारि सुनैया, कथी कहै छै आँय? जो ना, निकल ना, जो बतिया छै। बहुत दिन पाइए लिया, बुझले दीदी? धिया पुता लोक। माय गै, गै दे ना गै। मताय कोठी पहे लऽ ले 50 रुपया, चलि जाउ, कंठा सारू कऽ लेब जा। माय गै, तखन तऽ से बेटी कहै छलियै, अखन तऽ माय कहै छी। हाँ तऽ माय छै, जो ना। कंठ गोला भारी जाबत एकरा मुँह मे ने कंठ गोला कराउ ताबत ई बात नहि बुझैया, जो निकल। माय गै, हम तोरा कहिया जन्मलियो से हमरा माय कहै छी? आँय? गारि पढ़लियै, जो ना। गैर है? हाँ। होतै, फेर चलि एबो आँय। हाँ, जो गै दैया या दीदी गै, धिया पुता पोसा से बढ़िया चारि पाँच गो बकरी पोस। कतौ खूटी ठोकि देबही, परतियो में मुँह रगड़ैत रहतौ। आ धिया पुता लोकके करेजा तोड़ि दै है, लेकिन बर्दाश्त कथी कहै छै? बर्दाश्त करै छी जब बेटा बेटी तऽ मतारे बाप अपन दुल रहतै। दीदी गै, अखन तऽ बियाह दान करा देबै तऽ मुँह देखऽ लए सपना भऽ जायत। हँ, तकै छियै कतौ नीक घर बर भेटै, कोनो लड़का भेटै, बियाह दान करा दे। बड़ टेंशन हमरा गै। देखी गै, देखिए तरकारी ने छोड़ि दे गै। केना छै? ठीक छौ ने? की कहिया, तू सब तऽ ठीके रहबा ने, हमरा बड़ टेंशन। हम अपना बाबू के कहै छियै बियाह करा दैला, तऽ हमर बाबू बियाहे नहि करबऽ चाहै छै। लेकिन कोनो बात नहि, एगो लड़की के हम लाइन मारै छियै। उहे केकरा से मालूम है? कलकतिया वाली बेटी के। अभी तक हम अपन दिल के बात नहीं कहने छी। कोनो बात नहीं, जत्ता भेटते ओतहि हम अपन मन के बात कहि देबै। आ कोन गीत सुनेबै तऽ सुना दै छिया। अंबर से आई है परियों की रानी, देख जिसे होती है सबको हैरानी। सुंदरता मुखरा है फूलों की जैसा, होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। इहे गीत सुनेबै, हम अपन दिल के बात कहबै। खोजै छी कतौ ले कतौ तऽ जरूरे भेट जेतै। गई माय गई, गई कते भीड़ है। जेकर इंतजार कर छी से आइए गेलै। बेमारी वाला नहि तऽ चोटो लगा देलक। छोट बैस जाओ, बस कते। सुन ना। कहलियै एनी माँ कतऽ जाइ छी अकेले? हाँ। हे, ओतऽ बड़का ठेला देखाई हौ? हाँ। उ चाउमीन वाला ठेला। हाँ। ओतै जाइ छियै चाउमीन खाइ ला। तऽ अकेले कैले जाइ छी? हमरा साथ में लके चल ला। कथी? हमरा लके चल ला। देख छी कते भीड़ है। हाँ। एहि भीड़ में अहाँ जे जइबे नै हाँ। तऽ फेचरा फेचरा उड़ि जइबे। एकरा पते नहीं, ओहि भीड़ में कोन दने हम निकलबै से खुद आदमियों के नहीं पता चलते। हे भगवान, तऽ जो ना, हमर दिमाग कला चौंकै छै। सुनना, तोरा से एगो बात करे के है। कोन बात? हम अपन दिल के बात। दिल के बात? हाँ। कहना। मनसा, हम ना तोरा से बहुत प्यार कर जो, I love you. कई माय गई, अरे पिठी साथ छ। हाँ। एकटा बात कहिया? कहना। हमरो एगो बात करे के छली तोरा से। कई कोन बात गई? हाँ, कहला तऽ कहबो। हाँ। मगर हमर माय सिखै नहि, केना कऽ के कहबो? ठीक है। होतै तैं आँखि मुन ना। जा, आँख ले ले। पिपही। हाँ मनसा। I I love love. अरे मोर की वाला, तोरा हिम्मत केना भेलौ हमरा प्रपोज करे के? हिम्मत के कोन बात? तू हमरा चिन्है छै कि नहि चिन्है छै? हम केकर बेटी छियै से? केकर? कलकतिया वाली के। पकड़बो मरकी वाला से चीर देबो। आइ गे, त तू कलकतिया वाली के बेटी से की तोरा पास दिल न हो? दिल न लगा सकै छी? दिल तऽ लगा सकै छियै गली के कुत्ता से, मगर तोरे समय ओकरा से तऽ सुंदरे छियै। हे भगवान, देखाइ दै छियै भाइ बटर खसुआ। नहि तऽ अपन हाइट पहिने देखने छै, औकात हो हमरा से बियाह करे के? हाइट पर नहीं छो ना। तऽ कथी पर हैं? कथी पर जाउ, कथी पर जाउ, कह ना। सिखबै छै पान ठे ठुठे कहाँ के। आइ से कहि दै छौ बौआ, रास्ता में जे हमरा भेटले आ फेरो एहन बात हमरा कहऽ के कोशिश कर ले, तऽ अपना मतार के कहि के सीधे कटवा देबो, बुझि जो। गोर लागै छी, नहीं भेटबो या नहीं, नहीं भेटबो। हम कहलियै एकरा कहबै तऽ ई मान जेतै, ई तऽ नहीं मानल। कोनो बात नहीं, हम नहि छोड़े वाला छियै एकर पीछा। जाइ छियै एकरा घरे आ एकर मताइरे से डायरेक्टे बात करबै आ कहू जे एकर माय जे मान गेलै तऽ हमरो दुनू के बियाह जल्दिए भऽ जेतै। चिंता नहि करऽ, बरियाती लऽ के जेबा। सैया कोरे खेतबा, सैया कोरे खेतबा, हम पनिया पटाइब राम। सैया कोरे खेतबा, हम पनिया पटाइब राम। सैया कोरे खेतबा। ये बाबा जे खेती किसानी करे है कि ना, वहू में बड़ भौआ करिए, घर वाला के सपोर्ट करिए, बुझला कि ना? देश विदेश कमेला से नहीं होइए। देखी, सैया कोरे खेतबा, हम पनिया पटाइब राम। सैया कोरे खेतबा, हम पनिया पटाइब राम। सैया कोरे खेतबा। हे सोना के कंगनवा, हे सोना के कंगनवा, हम तोहके गढ़ाइब राम। सैया कोरे खेतबा, हम पनिया पटाइब राम। सैया कोरे खेतबा। देखी, ओहू में बड़का है। धनी मोरे सैया जी के भागाल बेलवा, धनी मोरे सैया जी के भागाल बेलवा, जिनके कमैया से खेत खारी हनमा, जिनके कमैया से खेत खारी हनमा, सैया रुपया धनमा, हो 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 हो, सैया रुपया धनमा, हम लाठवा चढ़ाई। सैया कोरे खेतवा, हम पनिया पटाई राम। सैया कोरे खेतवा। गाय गाय या। My गाय। गाय गाय, बेटी के क्या मारना? गाय my. या बाबू हमार गाय गाय। के देह ने भी मारलक? नहीं। गारि पड़लक? मैं तो गाल में पड़ गया। नाम खाली कहि देना, देखना कलकतिया वाली की करतौ। जेना कलकतिया आम रहैए बड़का बड़का, तहिना बड़का बड़का थापर दुनू गाल नहि देली। My God. की? पिपी हमरा लाइन मारलक हुआ। गाय दैया गाय, हमरा बेटी के लाइन मारि देलकौ। गई गाय, केना कराबौ गे दीदी? गे गई, घूम गई। ठीक छै गई दीदी, गई हमरा तऽ प्राण उड़ि गेल। देखै छियै लोक के कनिक लाइन मारि दै तऽ झड़ि जाइ। बेटी गई, यानी आय। आया जब पिपही जे लाइन मारल कौआ तऽ करेंटो लगलौ। तो पागल छा? गई, हम पागल कैला रहब? लाइने भिड़बै है तऽ केहन केहन घर जरि जाइ है, लोक के करेंट लागि जाइ है। गई गया गई। झटका लागल है? गई, वो बोला नहीं। तऽ बिहार में कोनो दोसर लाइन के व्यवस्था है? भगवान केना के कहियै? तऽ कह न। गई मतार हमर। हाँ गे बेटी, बाज न। पिपी हमरा I love you कहलक हुआ। बड़ बढ़िया। ओ जे I love you कहलकै तऽ तू जवाब देलही कि नहि? कथी रे? गे तऽ जवाब अब कौ की कहै के खाइ एते एते देखै छी, सिखैने छी बेटी, कोइ एगो बात कहतौ ओकरा चारि गो बात कह। तऽ एकरा जेना I love you कहलकै तऽ एकरा कह चाही रे पिपही, नीमन बात है I love you तऽ हमरा ला, आ यदि खराब बात है तऽ तोरा I love you, तोरा बाप के I love you, तोरा बाबा के सारा पचा के तो कहला I love you कहि दे। सनका छे। आई गई कोई मैं 16 बरस के छौरा से पाछा छोड़बा चाहे छी आ 80 बरस के बुढ़वा से प्यार करियो। देखी गए नेता गंदा के, देखी गए गई, हमरा दियादनी के बेटा है पीपी, हमरा बेटी से कहिए बियाह कर, बियाह कर। गए गए, तो कुछो नहीं कहले वो अपना बेटी गा। आई गई माय। हाँ। तोरा लगो हम ओकरा होबे ओहने छोड़ देने? की कहले? अखनी बात तुरंत। के हम छियै कलकतिया वाली के बेटी। कथी कहले? बोल ना। मोरकी वाला के पकड़ लेलिए या। हाँ। आ सीधे चीरा देलिए। तो एते बड़का बात कहि देलकै नैन चुनमा छौड़ा, एकरा बियाह करला हमर बेटी सीधा से पकड़ लेलकै या आ चीर कऽ आ चलि गेलै, एना कऽ चीर देलकै या गौ। चिरला से ओकरा कथी हेतै ग? अगा घर घर डाक डर है, सुइयो धागा से सिया लेतै उ। तोरा हम चिरला कहने छिया गए? तोरा लाख बाजी समझेने छियो बेटी, ओहन ओहन अवारा छाड़ा के चीर के नहीं, एके बाजी टांग पर टांग धऽ कऽ एना कऽ फाड़ि दिअ के चफरी चफरी उड़ि जेतै। डॉक्टरबा कन्फ्यूज, कोन छेद में सुइया घुसबियो, केना कऽ सीखी। हाँ गई माय गैया, तू ठीक बात कहले ग। आब जे मरकी वाला भेटलै हमरा तो फाड़ना बिना नहीं छोड़े वाला छियै। चुप लेके ने, चुप लेके से तो दी गई तो तोरा तो कुछो नहीं होतो, सुबह के नहीं ने नीपा जोग ने पोता छो जो निकल तो घर में जो देखी ओकरा हम बाप के बियाह पितिया के सगाई नहीं देखले तो फेर की हमर बेटी के कहैया बियाह करला लड़का के छौड़ा। ई दुनिया के देख के घरे में ई बढ़िया से बियाह कर छोड़बै पाँति पाँति ने दगनी तऽ फेर नहीं ओकरा बाप नहीं याद आयल तऽ फेर की देखैबो नहि कर रही मटकुरिया जकाँ जन्मैने हमर दियादनी। वएह देखी घोड़ा के जन्म लियो नहीं, घोड़ा के जन्म। काकी, गोर लागै छियौ। एना कहला ठिठियाइ छै तोरा, एहन ठिठिएनाइ नहि होइ दोसर के। गोर लागै छियौ। के छियौ हम? काकी। सुनही गे, दिमाग देखी आइ काल्हि के धिया पुता के। पढ़ल आ पठेने रहे हमर दियादनी तऽ बुद्धि लऽ कऽ यले। अरे बेटा। हाँ गे काकी। हम छियौ काकी? हाँ। आ हमर बेटी के होत? तोहर बेटी? हाँ। हमर होय वाली पोह। ओ बाबू। गाय दाई आ गाय एहन एहन बेटा के लोक कैला पोसै है गे चूल्ही में करा नाच लगा दे गे आय रा आय। की वाला हाँ रो काकी के बेटी बहिन होई है कि बाऊ होई चुप के मर्दनवी काकी तू ही बात को आई दुनिया में जते लड़की है सबके जे बहिने मान लेबै त बियाह करबै केकरा से कहते गे बात तऽ सहिए कहै है तऽ तू केकरो ने बहिन मानबी बौआ रौ हाँ। मौसी ने कुमार है नहि बियाह भऽ गेलै एना कर समझा कऽ कहै छै मनुख कहीं के कहन देखे एहि दुनिया में कोई एहन माय बाप नहीं है जे तोरा बेटी देतो बियाह करल कैला आइ गे के एहन मतार बाप छै जे अपना बेटी के घंटा गाछ में फांसी लगै दे कोई है कोई नहीं सबसे निमन कुत्ता से बियाह करे दुनिया के देखलिए तीन चारि गो बच्चा बियाह छै भाले केहन बात कर छिकै तोरा बेटी के हम अपना घर में रानी बना के रखबै अरे अपने झाँझुर कुत्ता बनि कर ओकरा लागी बनि जेबै रमर की वाला हमरा कैला पटियबै छै तोरा में कथी एहन हौ जे हम खुश भऽ कऽ कऽ दियौ बेटी के बियाह तोरा नहीं मालूम हौ नहि त तू ये 4 बीघा जमीन है आ दू तल्ला बिल्डिंग है आ दू गो औरत है हाँ कतऽ से एते दम लबै है मरकी वाला पदा पदा भरेबै हम एकर। दू तल्ला बिल्डिंग के धमकी देखबै छै हमरा धमकी रे बड़की वाला रे दुनिया से पूछ लेना है दीदी दू तल्ला बिल्डिंग एकरा काम लगतै गौर से देखी दू तल्ला रहे पाँच तल्ला रहे एकरा काय तल्ला काम लगतै गई हाई के तो टेटा कही मरकी वाला के जे टॉयलेटे में जिंदगी बीत जाए कथी करबे टॉयलेटे ने दिन में जेतल आ रहलो बैल के हमरा धमकी देखबै छै रे बैल जे धोखो से एक लथार मारि देतो तऽ उड़ि जेतै मरकी वाला गोली जाके हमरा पोल्हाबऽ अबैया गई हमर बेटी तकरा मुँह पर थुकबो नहि कहतै थुकबो नहि कहतै जा केहन बात बोलै छिकै काकी तू अपना बेटी के बोला देखी कैला ने कहो हो अच्छा हमर बेटी हाँ कहता तऽ यखनी एकरा में तऽ बियाह करेबै गे बौआ हो गए ये नहीं आता गई दैया के कोनो काम नहीं कर दही के गाय जबै ने तो की तो लहरा कऽ गई छोड़ देलै। गई गई मोर की वाला गई गई अपना घर में कथी कर गाय ओते जोर से दौड़ल हिया फेचरा फेचरा उड़ि जेतै गाय गई अपना घरे कथी करी हो गे बेटी गे तोहर हाथ मांगे आयल है तऽ पहिले लाथ दही ने बर्दाश्त होतै तब ने हाथ देबी बुझ गेलियै पिपी हाँ मनसा अरे हमर माय तऽ माय नहि गेलो हाँ के तोहर माय मान गेलो तू मान जो ना अपना दुनू के बियाह यह लगल में भ जते रे हारा हो गए हम तोरे संग संग धिया पुता रहतै ना आरो भाई गे बेटी गे ओकरा से बियाह होतो तऽ ओकरा सब से धिया पुता नहि बरसात में जे रहै रोड पर चाली के गुच्छा बनल बनल ओहने खद खद पिलुआ जकाँ झोंके झोंके बच्चा होतो कोई तो या गई देखी हमरा माय के नानी बनला कते सिहनता तो चल ना अपना दुनू के बियाह कर लै छी। कते बियाह कैला छै आँय? बौआ रे अरे बौआ हमर बेटी के लात बर्दाश्त भेल बियाह के बात कर लेबै बर्दाश्त गई माय तू हमरा कथी कहने छलही आ कथी फाड़ने बिना नहीं छोड़ लागी ना हाँ पकड़ गई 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 मंगनिया ओकरा मतार के कहल कैला कऽ देली फाड़ि देली तऽ लगले झरना कऽ लेती ओकर फाड़ि दही मुंह केना भंग छै नहीं मोर की बला के मोन गई माय गई कुत्ता जी का बोझ गई अब तोरा मनुख बुझाइ हँ गोरिल्ला जकाँ नहि बुझाइ है आइ दिन से हमरा बेटी के पाछा पड़बे। देखलिए केहन खुनिया है, शेरनी बेटी पैदा करै छै, शेरनी। देख लेलिए, गलती भऽ गेल। हाँ, आइ दिन से हमरा घर के आगा पाछा चक्कर कटबे के बाजी ऊपरी चलि जेबे, बुझले ना? हाँ, बुझ के निकाल या सब। निकाल। जाइ छी। निकाल। ए, पाव है। अरे आय, ये तो सब बाव के ना हला कर, निकाल या सब। ठीक है माइये, गलत गए भाई गए, हम पाव हो कटा चोट मार गया। हे भगवान, हे भगवान, केहन भऽ गेला हो? हमरा नसीब में कोनो पापा के परी नहीं लिखल है, आ नहीं लिखल है तो उठा ले कैला धरती पर बोझ बना के छोड़ने छ। ए बीबी। के बोझ कोन? कैला कानी छी सामने कोन? आय? कैला कानी छी? तो की कहियो भाई, बहुत टेंशन। तोरा कथी के टेंशन हो? तोरा कैला कहियो, पूरा गांव में जाके डिग डिगिया पीट करी कि पिट्ठी के साथ ना भेल जा। केकरा कहलियो रे? भाई, कहिला तऽ कहबो, लेकिन एकर मदद करिहे। कहबे तब ना। कलकतिया वाली हो ना? हाँ। तेकरा बेटी से बहुत प्यार करै छियै। ओकरा से? हाँ। छोट कऽ दे तू सार आरो। उहे तो दिक्कत है भाई, कोनो मदद कर ना। मदद? हाँ। हाँ, एगो वायरल बाबा यहाँ। वायरल? हाँ। हाँ। ओकरा लग चल। हाँ। आ मोहनी मंदिर दे तू। हाँ। ओकरा खिया देबी ने हाँ। तऽ कहियो नहीं छोड़तौ। कहियो ने छोड़तै? हाँ रे। हम तऽ उहे चाहै छियै, चल चल चल। जेबही? हाँ, जेबै, चल चल। ओम मठियाय नमः, ओम मठियाय नमः। बाप रे बाप, ये बहुत साल के बाद अलिया। 12 साल से तपस्या करी छलिया। अब आठी बाबा में एते शक्ति चलि आयल है कि कुछो कर सकिया। आब कतौ नहीं जेबै, अपना कुटी में एलिया, अहिए आराम करै छियै। बहुते मन थाकि गेल हमर। आ जे भक्त सब अतै तकरा सबके कल्याण करबै। या है रे। ओम मठियाय नमः। या है। ओम गोर लगै छियै बाबा। मठियाय नमः। कल्याण हो बालक, कल्याण हो। गोर लागै छियै बाबा। बालक। हाँ। रे, तोरा तऽ चिन्हली यौ। हाँ। तू मनुख के बच्चा छै। हाँ। मुदा ई बेंग के बच्चा केहू रे? हे बाबा। हाँ। बेंग नहीं कहा, नहीं तो हमरो देरी न लगते, खेत पर छड़क जेबा। ए, दूरे रहो, दूरे रहो, दूरे रहो रे बालक, दूरे रहो कहलुआ। हाँ। तोरा कोन समस्या पड़ गेलू? तू कैला अइले आठी बाबा के दरबार में? हमरा अब कोनो समस्या न है। तब? ओकरे समस्या है। ए, रे, ओकरा कोन समस्या रहतै? ई तऽ खुद एकरा समस्या बुझा रहल हौ। आय हो बाबा। हाँ। कि हम छोट छियै तऽ हमरा समस्या नहीं हेतै? ए, रे, आजकल समस्या केकरा न है? उहे आदमी सबके समस्या निवारण करे के लेल हाँ। हम तपस्या करे गेल छलियै। तपस्या? हाँ, तऽ सबके समस्या सब रंग होइ है। तू जे कहबे तब ने हम बात बुझबै। बाबा। हाँ। तोर एते बड़का नाम सुनने छियै। हाँ। अहने बड़का अंतर्यामी छ। अरे, सत्य छै। तऽ हमरा देख के नहीं पता चले है की समस्या है के। ए, मतलब तू आठी बाबा के अजमाबै छै? नहीं बाबा। आठी बाबा के परीक्षा लै छै? नहीं बाबा। मूर्ख बालक। हाँ बाबा। रे, तोहर पूरा जन्म कुंडली उतारि देबो हम। हाँ, पूरा। तो उतार के देखा ना, कौन समस्या है। तोर चेहरा के हाव भाव से पता चली हो हाँ। कि तू एगो लड़की से प्रेम करी छै। सही बात कहल बाबा। मुदा समस्या में ई समस्या है हाँ। कि उ लड़की तोरा भाव नहीं दै हो। उहे तो दिक्कत है। हो बाबा। हाँ। भाव केना देते? ई है चुटी लेखा आ उहे पहाड़ लेखा। ए, रे कुत्ता बानर जी का झगड़ा नहीं करना। ई साधु महात्मा के कुट्टी है, बुझले? देख रे, सबके समस्या के निवारण हम कर देबो। हाँ। ई आठी बाबा के दरबार है। तू चिंता नहीं कर रे। एहन मोहनी मंत्र मारबो, एहन मोहनी मंत्र मारबो कि हमेशा के लागी उ लड़की तोहर भऽ जाओ। उहे तो चाहे छै बाबा हमर भऽ जाय। बस ओहिमे कनिका मनका खर्च करऽ पड़त। बाबा हाँ। खर्च के की बात कर चाहे, ओकरा लागी तो हम अपन जान भी देला तैयारी छियै। हे आशिक है। हाँ बाबा। प्रेमी है। हाँ बाबा। गधा पागल भी है। हाँ बाबा। हाँ। रे जब जाने दो देबे हाँ। तो विवाह केकरा से करबे? लड़की से। रे जिंदा रहबे तब ना। रहबै की? देख रे उहो रुपया हाँ। हम नहीं लै छियै, बाबा के बहु लेते। रे मुझ बालक आय, रे बाबा भी बाल ब्रह्मचारी है। गलती भगले बाबा, हमरा नहीं मालूम छल। मोहनी मंदिर दियो कि नहीं? हटा हटा। हाँ तो पैसा निकाल। ठीक है बाबा। बालक। हाँ बाबा। रे छोट छीन से बैंक के बच्चा जी के बैंक मछली ले। हाँ। हाँ ई मोहनी मंत्र के हुना करके हाँ। तो अपना प्रेमिका के खिया दे। हाँ। जहाँ एक बेर खल के हाँ तो बुझी हमेशा के लागी तोहर भऽ गेल। भऽ जेतै? हाँ ठीक है बाबा। 100% कल्याण हो कल्याण। आठी बाबा की जय हो जय हो। केना हो भाई साहब, तोरो सब के केकरो प्रेम में समस्या हो? आय न हो समस्या ना, कोई बात नहीं। आ जेकरा सबके समस्या हो तो से चले आ हमारे दरबार में। बम बम भोले कैलाशपति हर हर महादेव हर शिव हर शिव शंकर मुरारी। ककना के राम कुमार जी अहाँ जतऽ कतौ छी अहाँ गाड़ी लग पहुंच जाओ। आइ बड़े खुशी है हम। बाबा जाने जाने कहल के कहने हमहू के लिए गए, मुदा ई केना करते? आइडिया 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 आइडिया। हाँ आबि गेलै आइडिया। जब जे कोनो मुसीबत जब पड़े है त गधो के बाप बनबऽ पड़े है। ई त हमर दाई ओरी के खेल है। मनसा दीदी, मनसा दीदी। के है? कहाँ छियै? आई रे कहलिया दीदी। दीदी। हाँ। गई my गई गई के से चांद उइ गेलैया। चांद के छोड़ दी बहना एतऽ। कथी? कहलियै आइ कोन दिन है? अरे दीदी। हाँ। आइ बड़ खुश बुझाइ छै। हाँ आइ बड़े खुश छियै। कतौ लगन लागि गेला? करते तब ने लगन लगतै। कथी? कहलियै ओहि मोटका के ताग उड़ेर गेलै। हाँ। केकरा जौरे तू भगै गेलियै? नहीं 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 सुन ना, कथी? आइ ना हमर बर्थडे है, ताहि दुआरे तऽ मिठाई खिबै ला एलियै। तोर बर्थडे है? हाँ। हैप्पी बर्थडे टुफी भाई। Thank you दीदी। हमर माय तऽ नहि देखलक हुआ। माय के तोहर माय नहीं देखलक, हपर हपर तू खा ले। तोर हमर माय नहि खाइ। ताले हम देखै छियौ। खाइके केकरा से बतियाइ छै बेटी? के गई रैले न रे। खोल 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 खोल। तो हमरा घर तो कहले आइले, तोरा के कहू हमरा घर आइया वाला? माय गई। कथी भेल? गई my. हां गई आइ ओकरा नहि मारही ना। कै लगा? गई आइ ओकर जन्मदिन है। याद हो ना जन्मदिन? हाँ। तऽ आइए के दिन से मतार मरण दिन मनबऽ लगतै। कैला आइले से सत्य सत्य बात बात। देख काकी। हाँ। मार खाइत खाइत हमर पोनाटी लाल भऽ गेल। अहाँ तऽ थुथना लागल। जे बात है हम क्लियर कर छी। तू के छी हमर? दीदी गई हम एकरा कैला कहबै के छी? जब हमर बेटी के कहैया जे होय वाली बहू छै तब तऽ ई हम न कहब जे तू हमर डार्लिंग छै। कहीं बाज मर्सी वाला हम के छी? फक, तू भेली हमर काकी। तऽ काकी के बेटी के भेलै? दीदी। आइ दइया आइ दिमाग तोरा चलि गेलो मूड़ी में। हाँ। ई वाला कही के, काकी के बेटी दीदी। हाँ। केना नर्वस भऽ जाइ छै। ले, हमरा तरफ से हैप्पी बर्थडे, बढ़िया से thank you. My गए। हाँ। आइ पिठी के बर्थडे छलै ने। हाँ। तऽ पिठी मिठाई लके आयल है। ले, हैप्पी बर्थडे भेलौ, नीक से बुद्धि से काम कर। ए चाय थोड़ा दिए हो। कहली। ए। नजर उतारि दै छी बेटा। आइ के ओहिमे के नजर लगेने हेतै से तू नजर उतारै छी? रे, समय साल खराब है, केकरो नजर लागि बैठ गया, बैठ गया। कोई ने हमरा देखलक, घरे से डायरेक्ट जाइएगा मिठाई दुकान पर, मिठाई देखलिए, हाथ में लेलिए आ खाइए। तोरा घर मनसा के देली तऽ के नजर लगा देतै? मिठाई जे जोखलकै से गाय छलै कि भैंसी? आदमी छलै। तऽ आदमी छलै तऽ ओहे तऽ देखलकै, केकरो नजर लागि सकैया जेठा।